ए ठकना। की मैं? हम तऽ एहि घरमे टेंशन से मरै छी, तोरा कोनो धन फिकिर छौ कि नहि छौ? कथी के? रामलाल जे गेलो ह बाहर, कतऽ छौ नहि छौ, ओकर टेंशन छै ने हमरा। मैं कतौ हेतै ने, कमाइते हेतै भैया। क्या भैया के एते टेंशन लै छै तू के? हाथ छोड़ि दे ने। बौआ, भैया के टेंशन नहि लेबै। एते दिन भेल परदेश गेला भैया के, आ से अखन तक नहि एलिया। एहि घर में हमरा मन नहि लागै छै आब रहै के। बात तऽ हमरा नहि रह, पठा दियौ। ठकना, सुन ने। बात तऽ ओ सहिए कहै छै। बहुत ने दिन भऽ गेलै भैया। आ सुनू ने, घबराउ नहि ने। 7-8 बरस भए गेलै फकना। अरे नहि भैया फोन कतौ आबै छै, हेतै नहि भौजी, किछो आब टेंशन आबै। लिअ, कमाइते हेतै। एक बेर जे छै से एगो दोस्त छै हमर, से कहने रहै जे तोरे भैया जकाँ हम देखने रही। कतऽ छै बौआ? अरे परदेश दिल्ली में हम देखने रहे। कहिया हेतै बौआ? कहियो 10 घर के ना रहबै भैया बिना। एते दिन गेला भेलै से नहि एक रत्ती चिट्ठी पठेलकै, नहि एक रत्ती एक कॉल फोन। एना जे घर में जवान पुतोह कल पतो तऽ आत्मा की कहतो? हाँ। ककरो घर में जवान पुतोह ककरो बेटी के आनि के एते कलपै छै घर में, हमर आत्मा जरैया। भौजी, आ 7-8 सुनू ने। बरस भए अहाँ गेलै। धैर्य रखू। केना राखबै? धैर्य रखू। कते धीरज राखबै बौआ? सुनू ने, हमर एगो दोस्त छै, बुझलियै? हाँ। ओ कहने रहै जे दिल्ली में तोरा भैया के तोरे भैया सनक एकटा हम देखने रहियै। भऽ सकै छै हमरे भैया हेतै। टेंशन के बात भऽ सकै छै से कहै छी तऽ खोजि के लाबते नहि हेतियै? अरे जेबै ने, किया हड़बड़ाइ छी? हमरा एहि घर में आब नहि रहल जायत, ओकरा बिना हम नहि रहबै घर में। अरे बहुत दिक्कत हेतै तऽ जेबै, अपना खोजि लेबै। किया एखन कानी, रुकू ने, तऽ अथी कन्या, हेतै। नहि कानू, नहि कानू, रे फेकना। अरे की कह हम ने। हम तऽ गेल रहियौ का उम्हर, सौंसे पता लगा एलियै। जेकर जेकर बेटा प्रदेश में रहै छै, दिल्ली, बम्बई, हरियाणा, पंजाब, सबसे पता लगा तोरा नहि एलियै। बुझल छ, हमरा बुझल छै हौ। कहै छियन हम लऽ जेबै। हमरे दोस्त एकटा फोन केलकै, तोरे भैया जकाँ हम देखने, हम पूछने रहियै तऽ कहलकै तोरे भाय जकाँ हम देखलियौ ओके। भऽ सकै छै हमर भैये हेतै। हाँ, हैं? से उ सब उ अपना नहि बेटा कानू। सब अहाँ चुप रहू भौजी, आ चुप ऐ। एको बेर नहि कोइ जाइ छै खोजै लए, कोइ नहि चलबै, ध्यान करै चलबै, छै चलबै। घर में। अरे हम सब तऽ बूढ़ सूढ़ भलो, हम नहि सब एहि कानू कन्या ने, में कका देतै। तोरा ओ तऽ भविष्य जवान हेतै जहान तऽ हमर छी, बेटा जा घुरि कऽ कऽ घर देखबही। एबे करतै, नहि मन तऽ चोट करब। एगो काज करू। की बौआ? बाबू, तू हाँ। घर पर रहक हाँ। आ हम आ माँ आ भौजी भैया के जाइ छै घुमै एतऽ बौआ, खोजै लए। जतऽ खोजऽ बौआ पड़तै चलू, ने। हाँ, लेकिन ठीक हमरा छै, लेने जा, चलू जा, बौआ। जा। की दिन राति हम कानै चलबै छै, बौआ। हमरो आत्मा जरैया ककरो बेटी के घर में आनि कऽ। सही बात। चलू भौजी, चलू। जीवन ओकर बर्बाद। चलू, अहाँ टेंशन नहि लिअ ने। चल चल, जेबै बौआ, चलू। खोजि लेबै। अरे, अहाँ तू घर के सब देखियऽ, तू घर के कोनो टेंशन नहि लिअ, हम सब आबै छियै, ठीक छै? आ भैया के लऽ कऽ अबऽ, निश्चित लऽ कऽ अबै। एकदम लऽ कऽ हमरा आउ, पूरा उम्मीद अछि, मिल रामलाल जेतै। हमरा करेजा चलू। फाटैया, तोर नहि फाटैया। काना ने कनिया, जतऽ मिल जेतै, भेटतै अहाँ हमरो धैर्य पैघ रखू, के सुनू, अहाँ बेटा धैर्य गेल रखू, छै, चलू। हमरो दर्द होइ छै ने, बौआ, छाती एते फाटै दिन से छै। धीरज रखने छियै, आब नहि रहब ओकरा बिना। आब विश्वास करू भौजी, मिल जेतै। अखना कलना से नहि मिलतै, लेकिन भैया के खोजि लेबै। चलू। नहि कानू, नहि कानू, जाउ। चलू ने बौआ। कपड़ा और लऽ लै छी, रुकू, बैग और लऽ लै छी। ले ले ने, जल्दी ले। नहि काना, चुप न, चप्पल कीन ले। नहि कानू। अरे मिलबे करतै, जरूर मिलतै हमर राम। जरूर बाबू, एते दिन लागलै, ओहि मने खोजि के लाबै छियै। हम बूढ़ सूढ़ में कतऽ जाउ खोजै लए, बताउ। 8-9 बरस भए गेलै, कोइ दा तू कहलह जे रामलाल कतऽ छै? घर में जवान पुतोह हमर कलपै छै, कानै छै, हमर देह झाँझर होइ छै, तू की बुझबै घर? हम बूढ़ सूढ़ छी, कतऽ बाहर खोजै लए आउ, जाइए, की बताउ ने? लेलियै? हँ? हँ, लिअ, चलू। ले आइए। बाबू के गोड़ लागि गेलै फरिया। जाइ छियै। हाँ ठीक छै, जा। लेकिन है रामलाल के खोजे कहियो बौआ फेकना, बड दिन भए गेल हमरा रामलाल के देखला। चिंता नहि करऽ, निश्चित भैया के लऽ के एबै। एकदम हमर करेजा फाटैया ओकरा मुँह तू घर के देखै। देखैत रहियै, ठीक छै? हाँ, जा जा। चलू। हम घर के देखब। चलू। चल, नहि काना ने, लोग देखते रास्ता पर काम की कहते लोग? चुप। क्या हुआ डार्लिंग? अरे यार, तेल सट गया, कब पता नहीं चलता यार। तेल सट गया? क्या स्टार्ट नहीं हो रहा मुसीबत है है यार। यार, अब कैसे जाएंगे हम लोग? अगल बगल में कोई पेट्रोल पंप नहीं है क्या? एक तो जंगल में गाड़ी खराब हो गई, अब इधर कहाँ से पेट्रोल पंप मिलेगा? वो शिट। रुक जाइए, रुक जाइए। अरे पकड़ो यार। अरे पकड़े हैं, आप चालू करो। डार्लिंग जल्दी स्टार्ट करो, जंगल में अरे मेरे को डर पकड़ो लग रहा है। यार। मेरे को डर लग रहा है बहुत। हो सिर्फ क्या हो गया? अब अरे क्या तेले करेंगे? सट गया यार। अब क्या करेंगे? इस जंगल में पेट्रोल पंप तो मिलेगा ही नहीं कहीं। समझो, सुनो, तू अपना भाई को फोन लगाओ। डार्लिंग हम लोग बहुत दूर आ चुके हैं, फोन करके भी कोई फायदा नहीं है। मेरा भाई उतना दूर से क्या करने आएगा इधर? कैसा धोखा देता है यार, कैसा गाड़ी दिया यार, पता नहीं चल रहा यार। वो तो बाद की बात है, कहीं से तेल मिल जाए तो चले जाए हम लोग। ऐसे किया? हाँ। चल ना, बस लेट भ जेतै पकड़े गाड़ी में। छूट जतो, चल ना तो फिर बैठा पड़तो जाते गाड़ी। तो बुआ कहते झटका। ने भाई साहब यहाँ पर पेट्रोल पंप मिलेगा? ने वही पेट्रोल पंप मिलता है यहाँ पे क्या? नजदीक में है? कहाँ से हाँ, आप लोग? बता दो मेरे को तेल चाहिए गाड़ी में डालने के लिए। अपना भैया जकां लगै छै। हमरो हमरो हाथ छूट गेल छौ। भैया चल हाँ चलो गो गाल भैया। What nonsense भैया, ये क्या बदतमीजी है, कुछ भी बोले जा रहे हो आप लोग? छोरी चुप चुप भैया हमरा चिन्हलक। भैया what nonsense क्या बोले जा रहे हो तुम? तो चुप। हाँ? ये मेरे गजब पति का है। आदमी है यार। पति फति बाद में, पहले भैया है हमरा। आप लोग को हम पेट्रोल पंप के बारे में पूछे हैं, ये भैया भैया कहाँ से? जाओ डार्लिंग भैया तू रामलाल छक ना, हम फेंकना छियै हौ। डार्लिंग ये क्या बोल तोरे रहे हो? खोजे ले जाइ छियै। I am journalism, okay? अरे फेंकना, अरे हनुमान नगर बाजार से पेंट किन के लावना चलिए रे रामलाल के। आदमी है यार। अरे यार सुन ना गई, सुन ना। अरे पुलिस को फोन करो यार, पॉकेट में तुम लोग को पुलिस पकड़ा देंगे। भैया तू हमरा तोहर छोटका भैया फेंकना हो। फेंकना? What is फेंकना? ओए भैया हम अब मेरे को समझ में आया। भैया भौजी अरे भौजी। हां मैं ए what is मैं? भागल करै छै। कथी कहै छक भैया, नहीं बुझै छै तोहर भैया। पकड़ लगे कथी ले पकड़ भैया? हां छोड़ दी चिकड़ी। सुनो डार्लिंग, सुनो सुनो, महिला लोग से बात करो। तुम लोग पॉकेट मार हो ना, अभी मैं पुलिस को फोन लगाएगी। ए मैडम साइड हो के रहा। हमर कुछ भी बोली जा रही है देख। अरे तुम महिला हो, महिला से बात करो। ओ भैया तू सुन ना, किया तू पाछू भगै छै हमरा बन। अरे कैसा आदमी है रे? रे चंडाल रे, छोटका भैया फेंकना चोरे। तोरे खोजे ले हम सब जाइ छियै। क्या कर रही हो? एते दिन से कतरी यहां, एते दिन से ये है। डार्लिंग गई सुन ना, तुम पहचानते हो इस सबको? स्वामी एते दिन से कतरी है। What स्वामी? एकरा में भूल गेल छै गौ बाबू गौ। भैया तू सुन ना, के के हो के केकरा लगा घुमै छक तू? केकरा लगा घुमै छक भैया? My darling, my darling, my darling, my wife. Wife कथी है? जे हम कनिया, what कनिया? हम कनिया, हम एकर कनिया जी है। ये मेरे पति है, मेरे हस्बैंड है। ओकरा ओकरा से जरा कपड़ा लत्ता नहीं छै पूरा, तकरा से घुमै छक। देख जरा पूरा कपड़ा लत्ता छै। स्वामी क्या कर रही तू मेरे? हां भैया तू भौजी के नहीं चिन्है छ? डार्लिंग भाई खाओ की गे डार्लिंग, डार्लिंग का तोरा सका छै रामलाल को भर दे छै, भाग जे भाई। भैया चलो ना घर। क्या होता है ये? डार्लिंग जानते हो स्वामी जी यार। मेरे पति को भैया घर पर चलो ना। भाई खा क्या कर रहे हो? अपना भैया के लग कपड़ा दगा फालतू और अच्छा दगो। डार्लिंग तुम भी कुछ करो ना। भाई चाही नहीं तो हम लोग डार्लिंग इसको डार्लिंग समझाइए। मैं सुन भैया की कहै छै, छोड़ मेरे पति को। सुन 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 भैया की कहै छै, सुनी ना की घर जब चल ना। मेरे मेरे गाड़ी के खराब हो गया, ये लोग तो छीन चोर करने भैया लगे। तू अन्ना क्या करे छक से कह त की भेल तोरा? हम लोग को गाड़ी में पेट्रोल सट गया, आपसे पूछे हैं यहाँ पर पेट्रोल पंप है तो ऐसा छीन ओसर करने का क्या जरूरी है? ना हमर स्वामी जी, स्वामी। What is Swami? What is स्वामी क्या होता है? मम्मी क्या कर रही है? भैया घर पर चलो ना। हम तो गोर लग जाए, हमरा स्वामी के दे देंगे। हमर स्वामी अरे छोड़ मेरे पति को। हमर मैं पुलिस को फोन लगाऊंगा। ते पुलिस पुलिस के हमर भैया छै त पुलिस के जो घर के चलो भैया घर पर चलो। चलो ना मेरे साथ। मार मार त भगा कत कहां से आबि गेल। सुनिए भैया चलो घर पर चलो। चल ना भैया शांत घर। माहौल शांत कीजिए, माहौल शांत कीजिए, की भैया कह? माहौल शांत कीजिए, कथी कथी कहै छी, कथी कथी? माहौल शांत कीजिए। कोना किया ने हमरा आर के चिन्है छै से कहत। डार्लिंग चल मेरे को। भैया, ई पहिले कही के छियै तोहर? अरे मेरा डार्लिंग है यार। कोन डार्लिंग? हमर पुतहु घर में जमान दे गारत के देलकै रे रामलाल। क्या जगह कोर लागे छै, छोड़ देना, छोड़ मेरे हस्बैंड को, छोड़। अरे छोड़ चल। भैया, घर पर चलू। ई सब हटा लिया, ई हटा दिए। फेंकना रे। हाँ। पकड़ा चोट लगा भाग। चल भैया, घर चलू। रामलाल फंस गेल। पूछा देना भैया के के छियै, कोई कोई। तू तो सुनो, बात सुनो यार, माहौल शांत करो। हम हमे रुक, हम बोली कह। अच्छा, हमारा घर सुनिए। हाँ। मैं यहाँ पर आया हुआ दिल्ली में 25-30 साल हो गया। मैं मिथिलांचल के रहने वाला हूँ। हाँ। छोड़, मेरा आदमी है। मेरा हाँ। घर परिवार में कोई नहीं है। मैं यहाँ पर जर्नलिज्म का काम करता कोई हूँ। नहीं छै, हम कनिया नहीं छी अहाँ ग। हे, हम भैया नहीं छौ, मियाँ नहीं छौ। भैया, तो ना किया करे से कहत? भैया, तो ना किया करे? ये ये अरे सुनिए ना। तकरा दे में भर दे बस्ता में तकरा संग। सुनू ना, ई हमर बड़का भैया छियै। इसको शांत कीजिए। तऽ तू एना किया करै छै? घर नहि जेबहक? ओके। घर जेबहक ना? ओके। आ रुक जा, शांत। चलो। ई के छै एकरा भगवत से? सुनिए। हाँ। तू जो, हम अपन घर वाला के लाके जो स्वामी। अगरा हटबो नहीं, के छियै? रखना। हाँ। हम सब चीज बुझ गेलिए। अच्छे। राय सबका शांत कर। हाँ। एकरा से जे हम बियाह करने छी, एकरो कोनो खंड लगावे पड़ते ना। तोरा से बियाह केने छौ? हाँ, भौजी छी छोटकी। आ भौजी बड़की। डार्लिंग, क्या बात कर रहे हो? न- आप जो है ना, हाँ। हम इन लोगों को थोड़ा समझाते हैं, आप इधर बैठिए। डार्लिंग, ये सब कौन है? ये सब कौन है? भैया, भाई, हम एकर बड़का कनिया भैया। छियै, के छियै? ये क्या बोल हम रहे हैं? एकर my छियै, my जन्मे न छियै रामलाल के हो। ऐ, आ तू नहि बुझबी, तू तू नहि बुझबी हमर भैया। My mother, mother, my brother. Brother, भाई। ओके। अच्छा। And you girl is my just 9 बरस सही राखना छै हमरा You same Ramlal के। चुप ही न, कथी कहै छै भैया? You same same मतलब? You same same. आपकी सिस्टर है? You same same. कथी ये भेलै? घर लाके अहाँके हम कुछो नहि बुझै, चलू भैया, घर। कथी कहलक? डार्लिंग, सेम सेम बाजऽ लगलै। आपकी वाइफ हुई? जैसे आप डार्लिंग हैं, हाँ। वैसे मेरा ये पहले का डार्लिंग है। हम कनिया छी, कनिया, एकर कनिया। ए समझ बुझलियै? मेरे आदमी को। घर वाली, घर वाली। हाँ, ओके, घर डार्लिंग, वाली। सुनिए। हाँ। मैं कुछ थोड़ा देर इन लोगों को बात करता हूँ। अच्छा। फिर आपसे मिलता हूँ। डार्लिंग, जल्दी से सबको रफा दफा करके चलो ना उधर। ओके ओके। तू जो है, तू जो, हम भैया से बात रे करें। भाई, भगवा भैया रे। के ना से। रे भाई खौकी, हमरा के घर में रोबै छै आ डार्लिंग करै छै भाई खौकी। छोड़, घर नहीं पढ़ू नहीं। क्या भाई खौकी, नाश कर देलकै रामलाल के। भैया तक रखना, तू बात बुझ। हाँ, बुझि गेलियै भैया, कहियौ ना। चलो। चल। अगरा कतऽ लऽ जाइ छौ? तू छोड़ दे, पकड़ा भैया, चलो। अगरा जे काम चलि जेतै। तोरार का भाई, तू अपना घर चल जो। ओडना गाड़ी में स्टेशन से चल बैठिया। एकरा घर पठा हम दियौ, आबि रहल। भात खेतै, घर पठा दियौ ओकरा। जा। जो भात खइयौ जो। अब चलू भैया, समझा के आबि रहल छै एकरा। तू कथी लए पकड़े छै? अपना घर जो ना, कतऽ छै मैं- बाप जो भाग। हम भाई आबि खौकी। रहल छी, आबि रहल मेरे छी। आबि हस्बैंड रहल है अब ये। भैया के आबि रहल, चल। चलू। अब भैया, जल्दी अबहक ना। ओके। कते देर में नहीं अबहक? नहीं है भैया। पक्का भैया आबै छक ना? नहीं नहीं हेतै हमरा। भैया, अबहक ना है? ओके। हैं, चलू। आऊंगा। चल, आऊंगा, चल, कहै छै चलू, आऊंगा। नहीं है, हम नहीं। भाग जेतै बड़ी खेल। भैया, भगियक ने अबियै। ओके। चलू। अभी ना रामलाल। ओके। ये जल्दी आपकी मारे है घंटा आ जा रे। अगला भैया घर पहुंचा के तू घर पर चलि। ओके ओके। क्या कथी गया भैया, कथी गया? कल के आबै छी, चलू अपना बैठे ले चल। डार्लिंग, क्या बोल रहा है ये? डार्लिंग, हाँ। ये लोग हमारे गांव के हैं। अच्छा। अकस्मात देख दिया ये लोग को, थोड़ा सूझबूझ करके हाँ। हम फिर आ जाएंगे, ओके? मैं किधर रहेगी? आप इधर बैठिए, हम आ रहे हैं। तो ये जंगल में मेरे को बहुत कुछ डर नहीं लग रहा फर्क पड़ता है, डार्लिंग। ये रास्ता है। ओके डार्लिंग, ओके। डार्लिंग, कितने देर में आ जस्ट जाओगे? 5 मिनट्स कमिंग। पक्का ना? पक्का। जल्दी आना। हे भगवान, मैं कहाँ फंस गई? इतना देर हो गया, अभी तक डार्लिंग आया नहीं। और वो औरत बोल रही थी कि हम उसकी बीवी है, वो बुढ़िया भी बोल रही थी हम उसकी माँ है, और वो लड़का था वो कह रहा था हम उसके भाई हैं। कहीं ऐसा तो नहीं कि उसका फैमिली था पूरा कोई। उस सब के चक्कर में हमको छोड़ के चला गया। इसलिए बोलते हैं विदेशी लड़के से कभी भी दिल नहीं लगाना चाहिए। मैं तो शादी भी कर ली थी, जा कोई बात नहीं है, लेकिन आज के बाद ना ऐसा ना करूँगी, ना किसी को करने का बोलूँगी। जा।